ई अंतिम सत्र छल। ई सत्र समाप्त भेल। 14टा सत्र हमरा सबके 2 दिन में छल। एक दिन 7, आइ 7, 14टा सत्र। आ 14 सत्र हमसब दू दिन में पूरा केलहुँ। जे तऽ सब विद्वाने छलाह हेँ। मतलब एहिठाम छै कि पूरा जे हॉल के बात इएह कहल जाय कि एहिठाम आइदर वक्ता छलाह नहि तऽ कार्यकर्ता छलाह, श्रोता केओ नहि छलाह। ठीक छै ने? तऽ बेसिकली जे छै ने श्रोतो हमही सब छलहुँ हेँ, जे वक्ता छलाह वएह श्रोता छलाह। तैयो बहुत नीक। तऽ हम ई चाहै छी कि हमरा ई इच्छा अछि कि जे ई संस्था जे ई काज केलक हँ ताहिमे जे विद्वान, बहुत विद्वान सब एतऽ आयल छथि, हुनकर हमरा 2 मिनटमे समीक्षात्मक टिप्पणी चाही जकरा अहाँ आशीर्वचन कहि सकै छी। तऽ हम 2-3 विद्वानके अहिना एट रैंडम बजा रहल छी। सबसँ पहिने हम आग्रह करै छियनि बुद्धिनाथ मिश्रके कि आबथि आओर हमरा सबके 2 मिनट एकर समीक्षा पूरा जे 14 सेशन भेलै ओकर समीक्षात्मक टिप्पणी करथि। दू मिनट आब शुरू हेतै या पहिने से भऽ गेल? बहुत बहुत धन्यवाद। एखन लोक और शास्त्र के चर्चा होइत छलै, बहुत नीक लागल जे गान महराइ डॉक्टर महेंद्र प्रस्तुत कयलनि। हमरा गामके काल्हि से अजीत जी कहै छलाह, ओहिठाम श्याम सिंह थान छै, तो जे श्याम सिंहके लोक देवता मानल जाइ छै, से ओहि लोक देवता पर से कएटा महराइ छै गायल जाइ छै, ताहिमे से एकटा महराइके हम रिकॉर्ड कयने छी। हम महेंद्र जीके दऽ देबनि, हुनका बेसी काजक हेतनि, हमरा गामके एकटा उपहारके रूपमे। काल्हि सूर्योदयसँ प्रारम्भ भेल छल और आइ सूर्यास्त पर सम्पन्न भऽ रहल अछि। ई साहित्य सम्मेलन नहि बल्कि एकटा सांस्कृतिक बिरार खसायल गेल अछि। सबसँ बड़का बात ई जे कहलनि के राजेंद्र जी जे केवल 14टा नहि, ओहिमे आओर सत्र सब जे छै कवि गोष्ठीके सेहो रखियौ, नाटकके सेहो रखियौ, और आइ जे सांस्कृतिक कार्यक्रम छै सेहो रखियौ। 16 कलासँ सम्पन्न ई सेमिनार अछि, संगोष्ठी अछि। और महत्वपूर्ण बात ई जे पूरा देशके जे मैथिलीके भाषाके संस्कृतिके साहित्यके लऽ के जे चिंतनशील व्यक्ति सब छथि आ जे संस्था छै ओ सब एहिठाम सम्मिलित छै, भले ओ विनोद बाबू होथि या और अजीत जी जे छथिए, विभा छथि, ई सब एक एकटा संस्था छथि और एहि सब संस्थाके एहिठाम सहयोग भेटल छै। कनेक हमरा ई लागल बिरार, हम एहि लेल कहलहुँ जे बिरारके कनिक जब नमहर होइ छै गाछ धानके पौध, तऽ फेर ओकरा ओहिठामसँ उखाड़िके पूरा खेतमे रोपल जाइ छै। तऽ ई जे आइ जे भेल अछि से ततेक गझिन छलै जे एना कए कऽ सेमिनार जँ रखबै तऽ आगाँ नहि चलि सकतै। सेमिनारके एकटा वैचारिक बीच बीचमे शून्यके एकटा सौन्दर्य सेहो होइ छै। शास्त्रीय सङ्गीतमे ओकर महत्व छै जे बीचमे शून्य देल जाय, तऽ बीचमे गैप सेहो देल जाय। बेचारे सब चाहके वास्ते तड़पैत रहला आओर वैचारिक सत्रमे हुनका झोंकल गेलनि। हम क्षमा मांगै छी। आगाँसँ जे बनतै जब प्रोग्राम कार्यक्रम तऽ ओहिमे बीचमे जे सामान्यतः संगोष्ठीमे होइ छै, किएक तऽ लगातार वैचारिक सत्र चलेनाइ उचित नहि होइ छै। तथापि जाहि तरहे ई पहिल कार्यक्रम छल, हम केवल मनीष जीके नहि बल्कि हुनका सङ्गे जतेक गोटा छै, राजेन्द्र जी छथि चाहे आओर या एक गोटासँ ई नहि होइ छै, ओहि पूरा टीमके जतेक गोटा आयल छथि भारत नेपाल, तिनका सबके तरफसँ हुनका धन्यवाद दै छियनि जे एहिठाम गुजरातमे, जेना हम पहिने कहलहुँ जे गुजरातके संस्कृति आओर मिथिलाके संस्कृति बहुत मिलै छै, सहोदरा भाइ जकाँ दुनू छै। ओहिठाम एहि तरहक कार्यक्रम भेलासँ एकटा से जे स्वाभाविक विकासके आधार बनलै हन आओर एकर प्रभाव आगाँ सेहो पड़तै, एकर प्रभाव प्रेरणा सेहो दोसर दोसर राज्यमे पड़तै आ ओहिठाम हेतै। वैचारिक सत्रसँ लऽ के काव्यपाठसँ लऽ के नाट्यसँ लऽ के आओर जे सङ्गीत कार्यक्रम अछि सबके एकटा जे वास्तविकता कहबै तऽ ओहिमे स्तरीयता बहुत देखल गेलै हन। स्तरीय जतेक रहलै सङ्गीतोके जे कार्यक्रम छै से बहुत स्तरीय छै, ओ झमटगरवला नहि छै। ई जे सामान्यतः हम देखै छियै जे विद्यापति समारोह आओर झमटगर गीत सुनाबियौ से नहि छै। तऽ चयन जे भेल छै, चाहे ओ कविके भेल हो, चाहे कलाकारके भेल हो, चाहे विद्वानके भेल हो, ताहिमे सबमे से एकटा सोच विचार महत्वपूर्ण रहल अछि आ ताहि लेल हम विशेष रूपसँ धन्यवाद देबनि संयोजक लोकनिके। आब जेना समाप्त होइएवला छै, सूर्यास्त भेलै, लेकिन ई सूर्यास्त अन्तिम सूर्यास्त नहि छै। काल्हि सूर्योदय हेतै, नया स्थानपर सूर्योदय हेतै, नव शहरमे जाकऽ सूर्योदय हेतै, ओ सांस्कृतिक सूर्योदय हेतै। हमरा सबके जे लोक आओर शास्त्रके बात चलैत छलै तऽ हमरा एकटा बात कहबाक छलै, वएह कहिके हम समाप्त करै छी जे ई जे लोक आओर शास्त्रके जे अलग अलग अवधारणा छै से हमर सबके नहि छी, भारतीय अवधारणा नहि छियै, ओ पाश्चात्य अवधारणा छियै। भारतीय अवधारणा ई छै जे लोकके आधार बना कऽ शास्त्र बनै छै। उदाहरण दै छी जे कजरी जे छै या फाग, ई लोक धुन छियै, लोकगीत छियै, लोक सङ्गीत छियै, लेकिन ओकरा लऽ कऽ शास्त्र चललै आओर एखन शास्त्रीय सङ्गीतमे कजरी प्रस्तुत कयल जाइ छै, चाहे बिस्मिल्ला खाँ हो या गिरजा देवी हो। तऽ ई ध्यानमे रखियौ जे आधार जे छै से लोक छै आ ओकरे विकसित रूप जे छै, शिखर जे छै से शास्त्र होइ छै। एते धन्यवाद। अब हम विभा रानी जी से आग्रह करवन कि अपन दो शब्द में कहे। एहन अवस्था ई बेसी नीक लगै छै जे हमहूँ सबके देख सकै छी आ लोगो हमरा सबके देख सकै। काल्हि आ आइ ई 2 दिनके जे ई आयोजन भेल आ जकर वैदेही मिथिला धाम जे वडोदरा जे आयोजन केलनि, मैथिली लेल एहन कार्यक्रम आवश्यक छै। किया तऽ हम मिथिला छै, मीन प्रधान देश छै, माछ नहि रहलै तऽ मिथिला नहि रहतै, मखान नहि रहतै तऽ मिथिला नहि रहतै, आ माछ आ मखान दुनू लेल जे छै से पानिमे हिलकोर आवश्यक होइ छै। तऽ मैथिलीके प्रत्येक गतिविधि, चाहे वो साहित्यके हुए कि सिनेमाके हुए कि गीतनादके हुए कि शिक्षाके हुए कि नाटकके हुए, एकरा मादे चर्चा चलैत रहबाक चाही। तखने लागतै जे हँ मिथिलामे हमसब छी आ मैथिली खाली मिथिलामे मात्र मिथिलामे नहि छै, मिथिलासँ बाहर जे सब छथि। जहन काल्हिसँ राजेंद्र जी कहि रहल छथि जे हमसब एहिठाम आयल छी, हमसब प्रवासी छी, तऽ जे प्रवासी करोड़ों संख्यामे प्रवासी मैथिल सब छथि पूरा देशेमे नहि पूरा विश्वमे, तऽ सबठाम एहि तरहक हिलकोर जे छै से हेबाक चाही। काल्हिसँ लऽ कऽ आइ तकके सत्रमे जे 14 सत्र कहल गेल आ बुद्धि भाइ कहलखिन कि ओकरामे 3टा सत्र सेहो जोड़ल जाय, तऽ मोटा मोटी हमरा लागल कि ओकरामे एकटा साहित्यसँ सम्बन्धित भेलै, दोसर सिनेमा, तेसर लोक, चारिम जे छै से नाटक आ पाँचम जे छै से शिक्षा। तऽ ई एकटा जे छै सबके प्रति हम देखलियै जे एकटा चिन्ता छै जे हमर मैथिली साहित्य कोना आगाँ बढ़ै, मैथिलीमे शिक्षा कोना आगाँ बढ़ै, मैथिली कोना सब केओ बाजै आ सब केओ ओकरा लऽ कऽ आगाँ बढ़ै, ई आ सरकार आ संस्था एकरामे कोना सहयोग करै, ई एकटा चिन्ता जे छै से सब क्षेत्रमे देखाइ पड़लै। जेना काल्हि प्रकाश कहलकै जे हम एतेक नाटक केलहुँ, मैथिली नाटक केलहुँ, मुदा आइ पहिल बेर कोनो मैथिली मंच, मैथिल मंच हमरा आमंत्रित केलक। तऽ ई जे छै जे जहन होइ छै कि अहाँके सब केओ बजबैया आ घरेमे जहन केओ नहि बजबैया तऽ एकटा कलेजा जे छै ने कनि छै, जेना हम डहकन गबै छी। काल्हि अजीत कहलक जे हम देश विदेश सबठाम हम डहकन गबै छी, मुदा मिथिलाके मंच पर, मैथिलीके मंच पर जहन लगै छै, जहन बिहारमे नहि जाइ छी तहन लागै छै जे किछु छूटि रहल अइ। मुदा हम खाली मिथिला, खाली मिथिलाके भौगोलिक एरियामे नहि बुझै छियै, हम बुझै छियै जे मिथिला समस्त हमर सम्पूर्ण विश्वमे मिथिला अइ, किया तऽ सम्पूर्ण विश्वमे मिथिला छथि, विद्यापति छथि, सीता छथि, आ तकरा बाद जे छै माछ, जे माछके फँसाबऽ लेल बुद्धि भाइ छथि, एक बेर फेर जाल फेंक रे मछेरे। तऽ ई जे छै एहिठाम हमरा जे लागल मतान्तर मतैक्यके अभाव तऽ निश्चित छै, ओहिसँ जे छै से चीज आगाँ निकलै छै। आ हमर विचार किछु आओर रहलतै रहतै, हिनकर किछु आओर रहतै, हुनकर किछु आओर रहतै, मुदा एकटा जे हमरा लागल जे बहुत रास लोकसभ छथि, आर बाजऽके छै ने किछुओ बाजि देबै, तऽ ई एकटा जे छै से हमरा बीच बीचमे हमरा ई कने परेशान करैए जे यदि अहाँके ई नहि छै जे अहाँके पहिनेसँ नहि कहल गेल है, सत्र सबके भेट जाइ छै आ सत्र सब जहन सबके भेटै छै तहन हुनकर तैयारी ओहि समयमे शुरू भऽ जेबाक चाही। मुदा ई आयोजकके दोष नहि छै, ई हमर दोष है कि यदि हम हमरा बजाओल गेल आ हम अपन तैयारी से नहि एलहुँ तऽ ई हमर दोष है। तऽ ई हमरा बीच बीचमे लगैत रहैए। मुदा हम एहिठाम मात्र आ मात्र एहि प्रोग्रामके बारेमे कहब जे अहाँ कहलहुँ जे गुजरातमे पहिल बेर एहन एहन कार्यक्रम भेल, तऽ महाराष्ट्र से पछिला पछिला साल जे महाराष्ट्रमे विनोद बाबू केलनि आ ओहिठामसँ जे छै गुजरातमे आयल, आ पहिनहुँ गुजरात महाराष्ट्र एके छलै, आब दूटा छै, तऽ एहिठाम जे एलै तऽ ओकर स्वागत आ ओकर सत्कार आ ओकर आश्वस्ति ई सब किछु हेबाक, हमर बनेबाक हमरो सबके ओतबे दायित्व छै। तऽ ई दायित्व हमसब अपना सङ्गे सङ्गे लऽ के चली जे आगाँ जहन फेर कोनो एहन फेस्टिवलके एहन आयोजन हेतै आ ओहिमे जे छै जे सब छथि, जे सब जायत, जेता, जेती, तऽ ओ सब अपना दिससँ ओकरामे आर की कंट्रीब्यूट करता, की कंट्रीब्यूट करती। सिनेमा हमर अपन मानव छै, मंतव्य छै जे हम साहित्य तऽ हमरा लग बहुत अइ आ प्रचुर साहित्य अइ, आइसँ नहि 8म शताब्दीसँ साहित्य अइ, मुदा आइ जे हम मैथिलीके मानै छी कि मैथिलीके विजुअल मीडियामे एनाइ बहुत आवश्यक छै। जाधरि ओ विजुअल मीडियामे नहि एतै ताधरि ओ जे छै से मैथिली सबक कानमे, सबक नजरिमे नहि जेतै। तऽ ओकरा ओहि हिसाबसँ जे छै से नीरज जी सिनेमा बना रहल छथि, जीतू लिख रहल छथि, प्रकाश नाटकमे लऽ के आबि रहल छै, हम सोलो नाटक करै छी, ढहकन गबै छी, मुदा सब किछु जे छै ओ मिथिला आ मैथिली छै। या मिथिला आ मैथिली अहाँ जे छै राजन जी आ मनीष जी आ हुनकर पूरा टीम, जे बुद्धि भाई कहलखिन कि बिन टीमके किछु नहि भऽ सकै छै, तऽ जे पूरा दुनू दिन जे ई टीम जे एहिठाम अपन पूरा जे पूरा प्रोग्रामक डिलीवरी जे केलनि आ करबेलनि आ एकदम ठोंठ पर सवार भऽ कऽ राजेंद्र जी सबके कहै छलै जे 40 मिनट 40 मिनट 40 मिनट, तऽ ओ 40 मिनट ओ ठोंठ पर सवार भेल बड्ड जरूरी छै। तऽ ओ अहाँ ठोंठ पर सवार भेलहुँ आ बहुत नीक जकाँ अहाँ अपन एंकरिंग केलहुँ। पूरा टीमके हम बहुत बहुत बधाई दै छियै आ बहुत आश्वस्तिके संगे आ बहुत संतोषके संगे हम एहिठामसँ विदा हैब। आ फेर एकेटा हम अपन गप कहब, सेहो कने हिंदी के माध्यम से, जे हिंदी में मंच पर बहुत प्रतिष्ठित नाम छथि कवि के, बुद्धि भाई जनै छथिन, सुभाष काबरा। तऽ सुभाष काबरा जी जहन कोनो कार्यक्रम के समापन करै छथिन तऽ ओ कहै छथिन, तऽ ई दू लाइन हम हुनकर भाषा में हम हिंदीए में बाजब, जहन ओ तहन ओ कहै छथिन जे कभी भी कोई कार्यक्रम, बड्ड मेही मेही बुधिए भाई जकाँ ओहो बाजै छथिन, तऽ जहन सॉरी जब जब कोई किसी कार्यक्रम और अच्छे कार्यक्रम का समापन किया जाता है, समापन की घोषणा की जाती है, तो उसे समापन की घोषणा नहीं कहा जाना चाहिए, उसे विराम कहना चाहिए, ताकि उस एक अल्प विराम के बाद हम फिर किसी दूसरे दूसरे प्रस्थान और आरंभ की ओर बढ़ें। तो हम इसलिए मैं इस कार्यक्रम को यहाँ विराम देता हूँ। तऽ एकरामे जे छै से हमहूँ इएह कहि सकै छी जे बड़ौदासँ जे छै आब ई जे छै से तमिलनाडु पहुँचै, राजस्थान पहुँचै, केरल पहुँचै, विश्व भरिमे पहुँचै, तकरा लेल जे छै से एकटा विराम, चायके जेना छै जे टी ब्रेक, तऽ तहिनाके जे छै एकटा टी ब्रेकके आवश्यक छै। मुदा ई कार्यक्रम बहुत सफल रहल हमरा जनतब, आ एहन एहन कार्यक्रम जे छै से पानिमे सतह जमकल नहि रहै, पानिमे हिलोर लेल आवश्यक छै। बहुत बहुत धन्यवाद। हम कोनो वरीयताके हिसाबसँ किनको नहि बजा रहल छी। एक रो सँ लेलियनि, एहि रोकसँ लेलहुँ तऽ एक रो आरो अछि तऽ आओर हम बहुत हम रमेश जीके बजा रहल छियै। अपने 2 मिनट आउ आओर एकरा जे समीक्षात्मक टिप्पणी अइ, क्योंकि आगाँ कार्यक्रम हमरा हमरा लग अछि, हमरा अपन संस्थाके सेहो 15-20 मिनट कार्यक्रम अछि, तऽ एकरा 2 मिनटमे समाप्त कयल जाय। सत्य बात तऽ ई छी जे बड़ सुख सार पाओल तू तीरे, छाड़ैत निकट नयन बहु नीरे। सएह स्थिति अइ। बहुत स्नेह भेटल बड़ोदरासँ हमरा सबके। जिनकामे जे सामर्थ्य छल तकर पूरा अभिव्यक्ति केलनि हेँ, ताहिमे कोनो दिक्कत नहि भेलैए। आइ धरि जे एम एल एफ के आयोजन भेल हेँ ओहिमे बादमे आयोजनके बादमे समीक्षा तेहन नहि भऽ पबैए। एहि संस्थासँ हम ई आशा करै छी, एकर पहिल आयोजन छलैए जे संस्था एकटा समीक्षात्मक मीटिंग आयोजित करय, अपन कमी बेसी पर विचार करय जे अगिला जे आयोजन हेतै ताहिमे जे छै से ओ कमी फेर नहि आबै। दोसर जे आयोजनके निरन्तरता बनल रहए से हम संस्थासँ अपील करबै जे एहिबेर जे साहित्यिक संस्कार भेलैए एतुका दर्शकके आ जे सांस्कृतिक संस्कार भेलैए से ओ बहुत पैघ उपलब्धि छै बड़ौदाके मैथिल समाजके लेल। एहिबेर जे हमर वक्ता सब कतहु कतहु देखार भेला हेँ, गोटा गोटाके संचालक देखार भेला हेँ कतहु कतहु, से हम आशा करब जे ओसब अपना आपके अपडेट करथि, विदेशी साहित्यके सेहो देखथिन, देशके अन्य भाषाके जे साहित्य छै सेहो देखथिन, अन्य भाषाके जे भाषाके स्थिति छै तकरो देखथिन, समस्त दुनिआँमे जे परिवर्तन सब भऽ रहल छै तकर सबके संज्ञान लेबाक चाही हुनका सबके। संरक्षण और बुनियादी बात आब अनेक सत्रमे अनेक एम एल एफ मे भऽ चुकल। ई सही बात छै, सांस्कृतिक जतेक अवयव छै सबके संरक्षण हेबाक चाही। हमरा सबक ओ आइडेंटिटी छी, परिचिति छी, पहचान छी। संरक्षणे टासँ हमरा सबके संतुष्ट नहि भेनाइ अछि। हमरा सबके जतेक अपन थाती अछि तकर सबक मूल्यांकनमे सन्नद्ध हेबाक चाही। आब हमरा सबके संरक्षणसँ अगिला स्टेज ओ छियै। अब महराइ जे छै आइ से आइ संकलन भऽ गेलै, संचयन भऽ गेलै, सम्पादन भऽ गेलै, प्रकाशन भऽ गेलै, पोथीमे आबि गेलै, डोमकस आबि गेलै, झिझिया आबि गेलै, जतेक छै लोक गाथा, लोक संस्कृति, मिथिला पेंटिंग बनि रहल छै, पुरस्कृत भऽ रहल छै। आइ महेंद्र नारायण राम जे छै से एकटा हमरो इच्छा छलए, हमहूँ अपील केलियनि, ओ मानलनि हमरा बात। आ जतेक लोक गाथा छै तकरा ओ नव कविताके शिल्पमे लिख रहल छथि। भेलै ने नव बात, नव काज भेलै ने ई। जतेक लोक गाथा छै, जतेक लोक कथा छै तकरा ओ नव कविताके शिल्पमे लिख रहल छथि, ओकर एकटा किताब छपि जेतै तऽ एकटा नव बात भेलै। हमरा सबके मिथिला पेंटिंग सौंसे दुनियामे जा रहल है। कते दिन सीतारामके चित्र बनतै आ माफा कहार उघैत रहतै आ नैना जोगिन बनैत रहतै? ओकर कथ्य केना बदलि सकै छै? ओकर विषय वस्तु केना बदलि सकै छै? आम जनजीवन ओकरामे केना प्रवेश करतै? ताहि लए हमसब कतऽ वर्कशॉप सेमिनार आयोजित करै छियै? लिखिया रानी सबके, लिखिया दाइ सबके नहि बजबै छियै हमसब। कोनो वर्कशॉप सेमिनार नहि आयोजित करै छियै जे हुनका सबके ट्रेनिंग होइ, ओरिएंटेशन होइ। हमरा सबके मिथिला पेंटिंगके विषय वस्तु बदलबाक चाही। व्यावसायिकता तऽ आबि गेलैए, ठीक छै, समयके मांग छै तऽ डिजिटलाइजेशनो भऽ जेतै, सबकिछु सोशल मीडिया पर आबि रहल छै, साहित्योके भऽ जेतै डिजिटलाइजेशन। मेन बात ई छै जे हमसब जे पारम्परिक अप्रोचवला विद्वान सब छथिन ओ सब परम्पराके मूल्यांकन करऽ लए तैयार नहि छथिन, परम्पराके प्रोग्रेसिव एलिमेंट्सके स्वीकार करऽ लए तैयार नहि छथिन। जे परम्परा यथास्थितिमे छै तकरे संरक्षण ओ करऽ चाहै छथिन। तऽ जे परम्परा हमर कंजर्वेटिव अइ तकरा हम संरक्षण कऽ कऽ की करबै? प्रगतिशील तत्व सबके पहचान कऽ कऽ संरक्षणो करबै आ ओ आ परम्पराके मूल्यांकन करबै। ओ लोक संस्कृतिके परम्परा होइ कि साहित्यके परम्परा होइ, साहित्यक कोनो विधाके परम्परा होइ, ओकर सबके मूल्यांकन आब हेबाक चाही। विद्वान सबके ओहिमे उतरबाक चाहियनि आ से उतरबाक चाहियनि वैज्ञानिक दृष्टिकोणसँ, तर्कसंगत दृष्टिकोणसँ, प्रगतिशील दृष्टिकोणसँ, आधुनिक दृष्टिकोणसँ। आधुनिकता एकदम खराब चीज नहि छी, आधुनिकताके विकृतिसँ बाँचल जा सकैए, असम्भव नहि छै। जखन हम पारम्परिकताके विकृतिसँ बाँचि सकै छी तऽ आधुनिकताके विकृतिसँ किया नहि बाँचि सकै छी? ओना नीर क्षीर विवेक जे छै हमर सभक आलोचक सब कहि गेल छथिन, ताहि मोताबिक जे छै से हमरा सबके आलोचनोमे, अनुवादोमे, सिनेमामे, नाटकमे, नाट्य लेखनमे, रङ्गमञ्चमे जे छै, ओने हमरा सभक जतेक हमसब आयल छी हमरा सबके विश्वके हिसाबसँ अपडेट होइके जरूरत अछि। आम जनताके तऽ बुनियादी चीज पहिल बेर आयोजन भेलैए से हम दऽ रहल छियै, लेकिन हमरा सबके अपडेट होइके जरूरत अछि। आ संस्थाके एकटा बात आओर हमरा कहनाइ अछि जे आगू जे अहाँ पैनल सेटिंग करबै ने, ओहिमे कने अहाँ जे छै से ध्यान देबै जे किनका हम वक्ता बनाबी आ किनका हम संचालक बनाबी। तऽ ओ जे कनि कनिए आलोचनात्मक सेंसके विकास कऽ कऽ कनिए जे आपसमे परामर्श कऽ कऽ कयल जेतै तऽ अहाँके सत्र आओर बेसी सफल हैत। बहुत रास सत्र भेलै, बहुत रास आयोजन, खूब सफल आयोजन भेलै। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हमरा पास समय नहि अछि तऽ आओर सब हम विद्वानके बजेलहुँ। अन्तमे एक संस्थासँ हमरा एक राजकिशोर जी छथि, अपने अबियौ आओर अन्तिम अहीं छियै जे ई जे पूरा एकर समीक्षात्मक टिप्पणी करियौ, एकर बाद ई आइके ओकर बाद सांस्कृतिक कार्यक्रम हैत। जी। समस्त आगंतुक जे समस्त देश विदेशसँ एहि सभागारमे उपस्थित छी, बड़ौदामे आयोजित साहित्य सम्मेलनके सफल करबा लेल अपनेक सहभागिता भेला तकर हमसब बहुत आभारी छी। हम ई मानल एखन अपन अपनापन अनजान बहुत अछि, किया तऽ साहित्यिक हमसब बच्चा छी। हम ई मानलहुँ एखन अपन अपनापन अनजान बहुत अछि, दू पल अपनापन अनजान बहुत अछि, दिलक सम्बन्ध मिल जाय तऽ दू पलके पहिचान बहुत अछि। ई हमर सबके शुरुआत अछि। पिछला दशकसँ लगभग 10 साल 12 सालसँ बहुत सारा कार्यक्रम एतऽ आयोजित भेल। गुजरात किया तऽ ई व्यावसायिक जमीन छै, व्यावसायिक धरती छै। बहुत रास एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंटक कार्यक्रम सब एतऽ बड़ौदोमे, अहमदोबादमे, सूरतोमे अलग अलग जगह पर भेलैए। एखन तक हमर सभक फोकस ओहिपर छल। ई साहित्यिक आयोजन एतऽ मनीष जी, श्री आर एन झा जी आओर पूरा समस्त टीम बड़ौदाके लोक जे केलहुँ हेँ, ई हमरा सभक लेल सेहो एकटा प्रेरणा अछि। पछिला बेर विनोद सरकार जीके आग्रह छलनि हेँ कि बम्बईके कार्यक्रममे हम आबी, कोनो कारणसँ नहि जा सकल छलहुँ। संतोष जी ओहिमे पार्टिसिपेट केने छलाह, बड़ा प्रभावित छलाह हेँ। तहियासँ हुनकर मोन बेर बेर अन्दरसँ उछाल आबि रहल छनि जे केना ई कार्यक्रम जे छै से गुजरातमे होइ। मनीष जी आइसँ लगभग 1.5 महीना पूर्व हमरासँ सम्पर्क केने छलाह, हमरा घरपर आयल छलाह अहमदाबाद मिलऽके लेल, तऽ किछु अहाँसँ हमरा राय चाही। हम कहलियनि कि अगर अपने साहित्यिक सम्मेलन करऽ चाहै छी तऽ विनोद सरकार जीसँ बेहतर आयोजक नहि भऽ सकै छथि। हुनका पास ई पूरा कार्यक्रमक जे छै से स्वरूप तैयार छनि। हम किनको आओर लग कहबनि या तेसर जगहके रेफरेंस देबनि, ओहिसँ बढ़िआँ विनोद जीसँ सम्पर्क करेलियनि। आइ 2 दिनके कार्यक्रम निश्चित रूपसँ कहि सकै छी कि अहाँ सभक प्रेरणा हमरा सभक लेल ऊर्जाके काज करतै। आओर गुजरातक धारापर व्यावसायिक काज भेलै। अहमदाबादमे अगर अपनेसँ कहियो आयब तऽ डायरेक्ट या इनडायरेक्ट बहुत सारा लोकके ओतहुसँ प्रेरणा भेट रहल छनि जे मिथिला भवन निर्माणके जे कार्यक्रम चलि रहल छै पिछला 2.5 वर्षमे, ओ एकटा बहुत पैघ अचीवमेंट छै मिथिला समाजके लेल। बातचीत तऽ बहुत होइ छै, बहुत सारा संस्था 30 40 50 50 वर्षसँ लागल छथि, तैयो शायद ओहि ढङ्गके अचीवमेंट नहि भऽ पबै छै। तऽ हमर सबके भेल गुजरातमे छी, एतऽसँ की सीखी, तऽ पहिले एकटा स्थायित्व किछु कयल जाय, स्थायी जे छै से जगह बनै, आ ओहिके बाद एक बेर अगर ओ बनि गेलै तऽ जहिना शाश्वत मिथिला छै ओ शाश्वत रहि जेतै, ओकर अपन पहिचान रहि जेतै। चंद्रमणि जी हमरा संगे जुड़ल छथि, बहुत सारा जे छै से हुनक परामर्श भेटैत रहैए, हुनके राय विचारसँ हमसब ओतऽ जे किछु बैनर बनेलहुँ या ओतऽ देखबै जे एकटा पत्थर पर पूरा ओकर साइन बोर्ड लागल छै, सबमे हुनकर सहयोग भेटैत रहैए। पुनः आर एन झा जी के, मनीष जी के, घनश्याम जी छथि, बहुत सारा लोक सब एतऽ छथि। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे ई दुस्साहस भरल काज अहाँ बड़ौदामे केलहुँ। समस्त आयोजक गणके अलावा जते गोटे अपने सब आयल छी, जे किछु कमी भेल हैत हमसब गुजरात मैथिल समाजके दिससँ अपनेसँ क्षमा प्रार्थी छी। आगाँ निश्चित रूपसँ हमेशा जे छै से स्कोप रहै छै बेहतर करऽके, आ ओहि बेहतरीन काज करऽके लेल हमसब कटिबद्ध रहब। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। हमर जे ई सत्र छलै 14 सत्र, ओकर बाद जे ई लेलहुँ, एहिमे एकटा बात आर कहऽ चाहै छी कि हम तऽ चाहै छलहुँ जते साहित्यकार विद्वान आयल छथि सभक टिप्पणी लिअ, लेकिन ओ सम्भव नहि अछि, तऽ ओ अपने सब फेसबुकमे लिखू, व्हाट्सएपमे लिखू, लेकिन टिप्पणी जरूर देबै। हमरा सबके ई लगबाक चाही कि केहन ई प्रोग्राम भेलै और कतेक सफल रहलै, क्योंकि सब अपन बड़ाई चाहैए, पता चलबाक चाही। हमरा बड़ाइ करब हमरा नीक लागत। तऽ हम ई सत्रके अब समाप्त करै छी। अपने सबके जे केओ एलहुँ बहुत बहुत धन्यवाद। ई अपना आपके धन्यवाद, अपन संस्थाके धन्यवाद, जतेक कार्यकर्ता छथि हुनकर धन्यवाद, ई पूरा हॉलके धन्यवाद, मतलब सब किछु धन्यवाद, पूरा वातावरण। हम तऽ की कहै छै, सभक चीजके बधाई हम अपने आप लऽ रहल छी आ मनीष जीके पास ऑन कऽ रहल छी। तऽ मनीष जी, आब एकर बाद हम एतऽसँ मंचसँ जा रहल छी, अपने मंचमे देखियौ जे छोट मोट कार्यक्रम बाकी अछि एकर, ओकर बाद हमर सांस्कृतिक कार्यक्रम है। बहुत बहुत धन्यवाद। प्रणाम सब गोटे के। आयोजन के कंप्लेन करऽ के तऽ अथी नहि छै, लेकिन एगो कंप्लेन है, हमर सत्र खत्म नहि भेलै एखन। 16 अहाँ गनली, बहुत बहुत धन्यवाद। 16 में से 15 गो भेलै, एगो एखन बाकी अछि। ओहिके बाद ई सत्र अगेन हम कहै छी, ई हमसब रिहर्सल केलहुँ हेँ, ई आगाँके तैयारी छै। मीटिंग भेलै एक तरहसँ, अहाँ सबके पहचानलहुँ। आब एहि सत्र जेना डिसाइड करऽके बैसलै, ऑफकोर्स हम नादान बालक, हमरा एहि सबके कोनो बोध नहि अइ। हम एक कंज्यूमर छी, हम कोनो खाना बनबऽ नहि अबैए, खानाके स्वाद बुझऽ अबैए, साहित्य लिखऽ नहि अबैए, साहित्यक स्वाद बुझऽ अबैए। ओहि प्रेरणासँ ई काजमे लगलहुँ।